नमस्कार। टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग सँ। नेपाल में रवि दिन 4,961 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 12,573 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 4,534 आ 2,569 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 427 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 9,55,206 पहुंचल अछि। अहिना बीतल 24 घंटा में कोरोना के कारण नेपाल में अखन 3 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,620 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तऽ बीतल 24 घंटा में 435 गोटे कोरोना संक्रमण से नीक सेहो भेल छनि। अखन देश भरि 25,680 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 121 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउतक घर आगा युवा सबके समूह विरोध प्रदर्शन जनौने अछि। वीरगंज महानगरपालिका 16 तेजारथ टोल स्थित मुख्यमंत्री राउत के घर आगा रवि दिन भिनसर प्ले गार्ड बोइक कऽ युवा सब प्रदर्शन केने छनि। प्रदर्शन में सहभागी सब वीरगंज राजधानी कायम कर मुख्यमंत्री नहीं चाही, वीरगंज बेचन नहीं पैत जेहन नारा लिखने प्ले गार्ड बोकने छलनि। प्रदेश 2 के राजधानी वीरगंज के बनाबऽ लेल मुख्यमंत्री के भूमिका निर्वाह करऽ पड़त प्रदर्शन में उतरल युवा सबके मांग रहल अछि। मुख्यमंत्री राउत के दल जनता समाजवादी पार्टी जसपा जनकपुर धाम के राजधानी बनाबऽ सहमत भऽ चुकल अछि। तहिना ओतऽ के युवा सब आंदोलित बनल छनि। मुख्यमंत्री राउत अपन पद जोगाबऽ वीरगंज के धोखा दैत आयल जनकपुर के पक्ष में मतदान करऽ लागल आरोप वीरगंजवासी सबके रहल अछि। आंदोलन में सहभागी युवा सब वीरगंज के राजधानी नहीं बनाओल गेल तऽ मुख्यमंत्री राउत के कड़ा प्रतिकार करबाक चेतावनी समेत देने छनि। भौतिक पूर्वाधार विकास मंत्री एवं जसपा नेत्री रेणु यादव के आइ किसान सब जनकपुर धाम में पुतला दहन केलक अछि। धनुषा आबऽ लागल था पेलाक बाद किसान आंदोलन कहि रहल जनमत पार्टी के कार्यकर्ता आ किसान सब मंत्री यादव के पुतला दहन केने छनि। ओ सब मंत्री यादव आ कृषि मंत्री महेंद्र राय यादव विरुद्ध नाराबाजी समेत केने छलनि। किसान के मांग पूरा कर सरकार चाँखि नहीं देने जिक्र करैत जनमत पार्टी के केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर सी के राउत मंत्री सब मधेश आयल बाद अवरोध करबाक घोषणा केने छलनि। तहिना जनमत के कार्यकर्ता सब मंत्री यादव विरुद्ध जनकपुर में भिनसरे सब प्रदर्शन में उतरल अछि। मंत्री यादव कहलनि धनुषा के मुखियापट्टी मुसहरनिया के बेरिया बाजार में जसपा रखने पार्टी प्रवेश कार्यक्रम में आबऽ लागल बुझल गेल अछि। हुनकर सुरक्षा के लेल ठाम ठाम में बड़का संख्या में सुरक्षाकर्मी सेहो परिचालित कयल गेल अछि। प्रदेश 2 के स्थानीय राजधानी जनकपुर धाम के तोक सब दल के संसदीय दलक नेता के व्यापारी सब दबाव देलक अछि। प्रदेश के नाम में सहमति नहीं जुटला से राजधानी समेत नहीं तोक षड्यंत्र भ रहला से व्यापारी सब आक्रोशित बनल छनि। उद्योग वाणिज्य संघ जनकपुर के अध्यक्ष जितेंद्र महासेठ जनकपुर धाम के राजधानी तोक लेल मुख्यमंत्री लालबाबू राउत आ प्रदेश सभा में रहल सब पार्टी के संसदीय दल के नेता के ज्ञापन पत्र बुझौने छनि। ओ कोनो बहाना में जनकपुर धाम के स्थानीय राजधानी तोका आब नहीं लेट कर जिक्र करैत मुख्यमंत्री आ पार्टी के संसदीय दलक नेता सबके ध्यान आकर्षण करौने जानकारी देलनि। राजधानी नहीं तोकल गेला से लगानीकर्ता सब जनकपुर धाम में निराश भेल आ लगानी भीतर नहीं सकल ओ सबके उपराग रहल अछि। प्रदेश के राजधानी आ नाम के निर्णय मतदान प्रक्रिया से कर तैयारी आजू से शुरू भेल बुझल गेल अछि। वएह के लेल आजू प्रदेश सभा के बैसार बजाओल गेल छल। सहमति जुट नहीं सकलाक बाद आय 2/3 बहुमत समेत नहीं पुगला से नाम आ राजधानी के निर्णय लंबाबऽ में समस्या देखल गेल अछि। प्रदेश 2 के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव नेपाल रेलवे कंपनी के कर्मचारी भर्ना के विरोध केने छनि। लोक सेवा आयोग की परीक्षा लगा कर्मचारी भर्ना कर पर में जथाभावी कयल गेल हुनकर दावी रहल अछि। केंद्र सरकार नेकपा एकीकृत समाजवादी के समृद्ध निरंजन झा के रेलवे कर्मचारी के महाप्रबंधक बनौने छलनि। झा नेतृत्व के रेलवे कर्मचारी जयनगर जनकपुर धाम कुर्था धरि के रेल संचालन कर अखन 60 गोटे कर्मचारी के नियुक्त केलक अछि। जनता समाजवादी पार्टी जसपा के एक गोटे वडा अध्यक्ष नेकपा एमाले में प्रवेश केलक अछि। रौतहट के देवाही गुनाही नगरपालिका 1 के वडा अध्यक्ष शेखर नुरुल्लाह शनिदिन एमाले में प्रवेश केलनि। ओ तत्कालीन मधेसी जन अधिकार फोरम से निर्वाचित वडा अध्यक्ष नुरुल्लाह हाल जसपा में रहल छनि। एमाले स्थानीय कमिटी सदस्य प्रभु शाह के पहल में वडा अध्यक्ष नुरुल्लाह एमाले में प्रवेश केने बुझल गेल अछि। वडा अध्यक्ष नुरुल्लाह के एमाले उप महासचिव प्रदीप गेवाली पार्टी में स्वागत केने छलथि। सिरहा से एक गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल जिला के गोलबाजार नगरपालिका वार्ड नंबर 6 डोहटिया टोल के 27 वर्षक पंकज कुमार महतो रहल प्रहरी जानकारी देलक अछि। महतो के एक थान मैगजीन नहीं भेल पिस्तौल सहित शनि के राति प्रहरी नियंत्रण में लेने छल। अपने घर में हाथ हथियार नुका कर रखने सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय गोलबाजार से खटल प्रहरी टोली पिस्तौल सहित हुनका नियंत्रण में लेने जानकारी देलनि। एहि संबंध में थप अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। माघ 3 गते के लेल बजाओल गेल राष्ट्रीय सभा बैसार अनिश्चित काल के लेल स्थगित भेल अछि। संघीय संसद के महासचिव डॉक्टर भरत गौतम रवि दिन सूचना जारी करैत माघ 3 गते सोमदिन 1 बजे के लेल बजाओल गेल राष्ट्रीय सभा के बैसार दोसर सूचना जारी नहि भेल धरि के लेल स्थगित कयल गेल जानकारी देलनि। महासचिव गौतम विशेष कारणवश बैसार स्थगित भेल जानकारी देने छथि। भारत संघ के सीमा विवाद संबंध में नेपाल सरकार बाजल अछि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लिपुलेख में सड़क निर्माण कार्य जारी रखने अभिव्यक्ति देने बाद सरकार मौन रहल आरोप लागल समेत सरकार के आधिकारिक धारणा सार्वजनिक भेल अछि। रविदिन मंत्रिपरिषद के निर्णय सार्वजनिक करऽ से पहिने सीमा संबंध में सरकार के आधिकारिक धारणा सार्वजनिक करैत सरकार के प्रवक्ता तथा संचार मंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की कहलथि, कालापानी लिपुलेख आ लिम्पियाधुरा के संबंध में महाकाली नदी के पूर्व कालापानी लिपुलेख आ लिम्पियाधुरा नेपाल के अभिन्न भूभाग रहि कऽ रहल आ सरकार एहि के लेल दृढ़ रहल अछि। सरकार भारत सरकार के नेपाली भूमि भऽ कऽ जाहि सरकार निर्माण करऽ लागल ई काज रोक आग्रह करैत आयल बतौने छनि। भारत संघ के घनिष्ठ संबंध के कारण ऐतिहासिक तथ्य के आधार में कूटनीतिक माध्यम से सीमा विवाद समाधान कर तैयारी रहल समेत हुनकर कहब अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन चांदी के दाम आइ किछु घटल अछि। हफ्ता के पहिल दिन आइ सोन के दाम तोला में 300 रुपया से घटि कऽ 92,400 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। तहिना चांदी तोला में 10 रुपया से घटल अछि। चांदी आइ तोला के 1250 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। विषादी दारू सेवन केला से बिहार में 8 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के बिहार नारदन जिला में अवैध विषादी दारू सेवन केला से शनि दिन 8 गोटे के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलक अछि। मृतक सब मध्य छोटी पलरी आ पहाड़ टल्ली के बासिंदा रहल प्रहरी जानकारी देलनि। शुक्र दिन काम केलाक बाद घर घुरल संगे मदिरा सेवन केने श्रमिक के मृत्यु भेल अछि। नालंदा के प्रहरी अधिकारी अशोक कुमार दारू सेवन से 8 गोटे के मृत्यु भेल पुष्टि केने छथि। विषादी दारू सेवन से अन्य आदमी गंभीर रोगी भेल आ मृतक के संख्या एखनो बढ़ सक हुनकर सबके अनुमान रहल अछि। या बीच मुख्यमंत्री नीतीश कुमार के गृह जिला नालंदा में घरेलू दारू सेवन से आदमी सबके मृत्यु भेलाक बाद विपक्षी दल कुमार के राजीनामा मंगैत मंगने भारतीय समाचार माध्यम जानकारी देने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।